प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसँ पहिने देखबाक लेल। बाप रे बाप, ओतने दूर खेत दिसन बुलि कऽ एलियै यऽ, जीमे मुड़ल बुझाइए, देहमे कुछो नहि, पूरा पूरा देह सुन्न बुझाइए। कनिया। कथी कहै छै मम्मी? कनि एक लोटा पानि नेने आउ। नाना, आबै छी। आइ हमरा मन बड गड़बड़ बुझाइए कनिया, केना केना। लेते मम्मी। बड मन खराब बुझाइए। मन खराब बुझाइए? हाँ। आराम कए लेतै ने तऽ। आबै छलै खेत दिसनसँ, बुझाइ छलै जेना रस्तेमे गिर पड़त। कहुना कहुना कऽ एलियै घर, माथा आओर पूरा चमकैए, बहुत दुखाइए। तऽ गड़ैके जेतै ने तऽ हम जा दै छियै। टाँग आओर पूरा टेटाइए, कनि दाबि दिअ। बाप रे बाप, जाइ छै जेना पूरे तोड़ने जाइ छै। बाप रे बाप। तऽ कोन जरूरी रहै जाइके? नहि नीक लगैत रहै घरमे बैठल सुतल। कहली कनि बुलि टहलि आबै छी। लोक सब नहि देखै छियै, चौरी चाचर सबटा रहै छै, बकरी माल बुला दै छै खेतमे। तऽ अपने बेटेके पठा देतियै तऽ कथी लए गेलियै? अपने ढेरे मन छै खराब भरि दिन रहै छै बौआइ ढहनाइत कतऽ कहाँ। कहबै आम करतै इमली, ओकरा पाछू आब ओकरा पर धिया पुता छै अखनी, ओकरा पर कथी छोड़ियै? ओते लगा आयल छी खेतमे ओते सब चीज आओर आ लोक ओहिने चलि जाइ छै मारि खाइ बाड़ी, ओते खर्चा बर्चा भए छै आ तकरा ओहिने केना छोड़ि दियै? तऽ हम के चलि जैतियै तऽ अपने चलि जाइ छै, कहबो ने करै छै, जाय लगै छै तऽ। आ कतऽ गेल है बौआ? किया ने गेलियै, कतऽ गेल छै? एको दा घरमे नहि रहै छै। हमहूँ तऽ कहै छलियै, बेर से गेल छै बाधे खेते दिशा देखै लए। ए, कहाँ देखलियै कतहु? भैंसियो छै दूरे पर बान्हल ओहिने। तऽ गेल गेलियै हेतै तऽ कतौ। घास लऽ कऽ आयल छलियै, एक पजा घास लेबै तऽ देलियै भैंसीके, नहि तऽ डिरियाइ छलै। हम अहाँके दीवाना ये सजनी। कनिया ये, कनिया, कनिया ये। कथी कहै छै? की करै छियै निया ने? की करै छै, मम्मीके मन खराब छै, जाइत दै छै कनि। अच्छा ठीक छै, निया। जखन हम मम्मीके जाते लाब छै ने, तखन ओकरा काम लागि जाइ छै, हरदम हल्ले करैत रहै छै। कनी देरमे आबै छी, रुकू। कनिया ये। जियौ ने कनिया, कथी कहैया बौआ? हल्ला ओ कर। तऽ ओहिना हल्ला करैत रहै छै मम्मी। हल्ला करे कोनो काम हेतै? जियौ, जाउ। ठीके छै तऽ हम जाइ छी, तऽ सुति रहतै तऽ आब आरामसँ आबै छियै तऽ फेर। हेतै, जाउ जाउ। कथी कहैया बौआ, कनि गप कऽ लिअ। कथी कहै छै? जतऽ ततऽसँ हम आबै छियै तऽ बोलबै छी अहाँके, तऽ हर समय तऽ अहाँ कनि माइएके अथीमे सेवामे लगल रहै छियै। की करबै तऽ, मम्मी तऽ भरि दिन रहै छै खेतमे, भैंसके घास आनि कऽ दै छै। कनि मन दब भए गेलै तऽ की कनि कनि जाइत दै छलियै तऽ अहाँ तऽ बाबू हरदम कनियो दुःख बुझै छै मम्मीके? दुःख की बुझतै? हम नहि बुझै छियै, अहीं टा खाली दुःख बुझै छियै। जा, एक लोटा पानि आनू गा, प्यास लगल छै। कतऽ कोनो कतऽ से हम आबै छै तऽ हरदम अहाँके प्यासे लगल रहैया। कतऽ कतऽ से हम एलियै अखनी बुलि कऽ। जा जा, आनू गे पानि एक लोटा। रुकू, आनि दै छी। ओना मम्मीके मन खराब छै, पहिने देखै लए गेबे ने केलियै, ओतऽसँ हल्ला कए कऽ घुरि गेलियै। लेकिन एकटा बात कह। कथी कहै छी, कहू ने। माय जे छै ने, अपना आरके नहि नीकसँ दूटा बात करऽ दै छै, नहि कखनो आबै छियै एकठिन बैठै लए उठै लए, नहि कतहु जाय दै छै अपना आरके सङ्गे। एना करू ने। कथी करू तऽ? जखनी हम ओन्नसँ आबै छलियै ने, तऽ ओहिठिना एकटा नवका वृद्धाश्रम खुजलै, बुझलियै? हँ, तऽ की भेलै तऽ? तऽ वृद्धाश्रम वाला बात सुनि की की ने कहै छलै, लड़का खुजलै कथा। एना सुनू ने, माय आब बूढ़ भेलै, बुझलियै? एकरा नहि होइ छै ने अपना आरके नीकसँ बैठल उठल नहि होइ छै, दूटा बातो नहि होइ छै करल। जखनी तखनी अहाँ रहै छियै माइएके सेवा लगल। आब तऽ ओ बूढ़ आ भेलै। बूढ़ भेलै तऽ सेवा नहि कए देबै तऽ के कए देतै? आ दोसर बेटा पुतोह से कए आ ने देतै? सुनू ने, एकरा जे छै ने से हम सोचलियै, रस्तामे आबै छलियै तऽ मायके वृद्धे आश्रममे जाके राखि देबै। वृद्धाश्रम लए कऽ जकरा देबै? एहन बात अहाँके के सिखेलक? देखलियै ओहिठिना लोक सब जमियाल छलै ने, तऽ वएह। ओ बात सब छोड़ू। आना एना सुनू सुनू, ने, कहै छी हमे। आना सुनू एकटा बात। कथी कहै छी, कहू ने तऽ। मायके जे जाबे वृद्धाश्रममे तऽ अपना आरके फैलसँ रहबै। फैल से रहबै, हाथ कते टा जैसे फैल से रहबै। एतबो सोचलियै अहाँ? कथी? कथी? अथी पढ़ि लिख कऽ की केलियै अहाँ? माय बापके जे सेवा करै छै ने हाँ। तऽ फल भेटै छै। आ ई नहि सोचलियै अहाँ, काल्हि अहाँ बूढ़ हेबै, हमहूँ बूढ़ हेबै कि नहि हेबै? अहाँ खातिर तऽ कहै छी हम। हमरा खातिर नहि ना, सोचू। सुनू ने। अहाँ बूढ़ हेबै कि नहि हेबै से कहू ने। से तऽ हेबै। हँ, तऽ अहाँके जे बेटा बेटी हैत हाँ। से की करतै? अहूँके जे दाँत बूढ़ा तऽ की करबै अहाँ से कहू तऽ? हँ, ठीके कहलियै। जे जे जनम देलकै हाँ तकरा भूलि गेलियै? पोसि पालि कऽ जमान केलक, बियाह केलक, केलक ने? हाँ। ओहो चाहलकै हम अपना बेटा पुतोहसँ एक हाथ सेवा करबै, मम्मी पापाके सेवा कए देबै तऽ सुख मिलतै, ओहि सोचि कऽ ने बियाह केलकै। अहाँ कहै छियै बुढ़ा भेलै अथी दए आबै, ई बात के सिखेलक अहाँके? काल्हि अहूँके बेटा हैत, बेटी हैत, तऽ हमरो अहूँके जे दए आयत तऽ तकर अथी के लेतै? वाह, ठीके कहलियै। आइ हमर कनिया हमरा आँखि खोलि देलकै। आइ हम मायके जे दए आबै, काल्हि तऽ अहूँके दए काल्हि आयत। हमहूँ अहाँ बूढ़ हेबै, धिया पुता हेतै तऽ अपनो आरके दए आतै। से नहि करू, मम्मीसँ मिल कऽ मम्मीके सेवा करू। ठीके कहलियै। देखियौ अखनी चारू धाम छै मम्मीएके चरणमे। हाँ, आ ठीके पप्पेके चरणमे। ठीके कहलियै। आइ एकरा आरके अपन जमान करलकै, पोसि पालि कऽ छोटे से बड़ा करलकै, आ बियाह इहो करि बात सुनि देलकै। लिअ। हाँ। यदि हमर मम्मी पापा जन्म देलकै तकरा हम छोड़ि कऽ अहाँ मम्मी पापाके बेसी मानने छियै, कथी लए मानने छियै? अपन मम्मी पापा छुटि गेलै मगर दोसर मम्मी पापा हमर जिन्दगीके लागी जुटि गेल छै। हाँ, ठीके सास कहलियै। ससुरके चरणमे चारू धाम होइ छै। अरे तोरी से दिमाग लए कऽ काम हाँ करू। ठीके लोकके कहलियै। बात पर ई लफुआ संगके बात पर नहि पड़ू, से कहि दै छी। के सिखेलक एहन बुद्धि अहाँके? ठीके कहै छै। आइ बूढ़ भेलै, आइ ओकरा हमर अपना आरके दुनू गोड़के आवश्यकता छै, छै कि जरूरत। नहि छै? हाँ, ठीके कहै छियै। आब ओ की करतै? खाना नहि पकबऽ सकतै। हाँ। अपना से खा नहि सकतै। अहाँ हमे ओकरा खाना अपना खियेबै आरके नहि सेवा पका कऽ तऽ करऽ की करऽ पड़तै। पड़तै? ठीके कहलियै। आब अपना आरके ओकरा सेवा करऽ पड़तै। तब ने आ काल्हि देखियौ अहूँके सेवा करत। हाँ, तब हमरो बेटा अपना आरके दुनू गोड़के सेवा सेवा करतै कि नहि करतै? यदि जे अहाँ जे करबै मम्मीके ना तऽ अहूँके बेटा बेटी देखने रहतै तऽ करत। ठीके कहलियै। सीख बात लेतै। है ना। सुनू ने हे, ई बात अहाँ जे छै से मायके नहि कहब की? ठीके छै, नहि कहब। लिअ जाउ, एक लोटा पानि आनू गऽ। लिअ, हम पानि आनि दै छी, मगर आइ दिनसँ एहन बुद्धि नहि सीखब। मम्मियो बेमार छै, कनि जाइ छी ओकरा सेवा कए देबै। अच्छा ठीक छै, लिअ जाउ, हमहूँ हेतै तऽ एबै जाइ कखनी। छी। हे भगवान, तोरा लाख लाख शुक्रिया। आइ हमर पुतहु संस्कारी नीक नहि रहैत तखनी हमरा वृद्धाश्रम में रह। अपना कोखि से जन्मल बेटा हमर हमरा वृद्धाश्रम में पठबैके कोशिश करू, लेकिन हुनकर बेटी ही पुतहु मात्रे नहि, हमर बेटियों से बढ़ि के हमरा घर के लक्ष्मी अछि। ई लक्ष्मी के रूप में हमरा घर में आयल अछि हमर पुतहु। हे भगवान, आइ केकरो किछु नहि बिगाड़लियै हम, तैं एहन पुतहु हमरा भेटल। भगवान सबके एहने पुतहु दै।